गे मुनिया गे, गे भागे गे। जाइ छौ कहै बाबूजी। तो मुन्नी दीदा तुलजन भैया छले। ओ अच्छा। टुना। हाँ। हो कत छ हौ? हैया छी हौ। अच्छा कहलिय कि मालिक के ऑर्डर छ जे से पोखरि कात में जे छै उ दू कठवा वाला। हाँ। ताहिमे जाके कनी जे छै से खेरही बाग कऽ दहक जा। ठीक है, हम दुनू आदमी जाइ छी। हाँ जल्दी जा, हम अबै छियौ पाछा से देखै छियौ। ठीक है ठीक है, आयो। हाँ, बढ़क तू सब बढ़क। काफी देर भ गेल, बेटी गेल राहड़िक बोझ लबै लए, अखन तक नहि आबि सकल, कारण की? बाबू बाबू ना पूरा ये लूट लेल का साबा हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह। के? दुर्जन सिंह? हाँ। दुर्जन ना पूरा सिंह के- कपड़ा तपड़ा फाड़ देल के पटक देने चले इज्जत लूट लेल के सबटा। बेटी हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के हम कतई माफ नहीं करबे, बर्बाद कऽ देबै हम दुनू बाप बेटा के बर्बाद कऽ देबै। धैर्य राखू बेटी, धैर्य राखू। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के हम माफ नहीं करबे, बर्बाद कऽ देबै हम ओकरा। चल मालिक के पास हम ओतऽ पंचायती बैसार। चल चलू बेटी चलू, मालिक के ओहिठाम चल पंचायती बैठेबै हम। बेटी चुप रहू, चलू मालिक लग चलू, हम पंचायती बैठेबै। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के नहीं छोड़बै। बर्बाद भऽ गेलहुँ मालिक, हम बर्बाद भऽ गेलहुँ। की भेल? मात्र हमर बेटी मुनिया के इज्जत से खेल गेल मालिक। के? हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह, अत्याचारी दुर्जन सिंह। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के एते हिम्मत? हमरा राज में आइ तक की नहि घटना घटल और नहीं घट सकैया। मुनीम जी। जी हजूर। मुनीम जी। जी हजूर। पूरा गांव में ढोलो दिया दियो आ कह दियो पूरा गांव के सूचना दिलो तो दियो जे दरबार में पंचायत राखल गेल छै। ठीक छै सरकार। हर एक आदमी आबे के चाही पंचायत में। ठीक छै सरकार। अहाँ सब बैसू, उचित निर्णय हेतै एकर। ठीक छै? ठीक छै सरकार। जाओ अहाँ। रे रामू। जी मालिक। रे रामू चमार रे, कतऽ जी छा रौ? मालिक। कहलियौ हाँ। साँझ में छै से सबके ढिंढोरा पिटा दही, काल्हि मालिक के ओहिठाम ठीक है जे छै से बैठार छै। ठीक है मुंशी। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के। ठीक है मुंशी जी। सेहो काल्हि ओकर जे छै से बोलावट रहतै, हुनको कहि दिहे। ठीक है मुंशी जी। ठीक छै? ठीक है मुंशी जी। चलै छियौ हम। ठीक है मुंशी जी। जा रहल छी अहाँ समस्त ग्रामीण लोगन के जे दरबार में काल्हि के दिन पंचायत राखल गेल अछि। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के ऊपर में कड़ी से कड़ी सजा के पंचायती राखल गेल अछि। समस्त ग्रामवासी उपस्थित होइयो। हाँ ध्यान देबै, समस्त ग्रामीण के सूचित करल जा रहल छी जे दरबार में पंचायत राखल गेल अछि। पूरा ग्रामीण के आग्रह है जे जरूर से जरूर एहि पंचायती में जायज नाजायज के देखे के लेल अपने सब उपस्थित होइयो। हरि सिंह के बेटा के ऊपर में, दुर्जन सिंह के ऊपर में खास कऽ कऽ विशेष तरह से सबके एहिठाम आबऽ के फैसला करे के विचार विमर्श लेबऽ के टाइम देल जाय। जा रहल छी अहाँ समस्त ग्रामीण लोगन के जे दरबार में काल्हि के दिन पंचायत राखल गेल अछि। हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह के ऊपर में कड़ी से कड़ी सजा के पंचायती राखल गेल अछि। समस्त ग्रामवासी उपस्थित होइयो। पूरा गाम में ढोल हो दऽ देलही? हाँ। कहि देलही ने? कहि देलियै। जे मालिक ओहिठामन बैठार छै? हाँ, सब अच्छा, कहि छो देलियै। जो। जो जो। मुंशी जी, मालिक कखन एतै? अच्छा तू सब बैठ, मालिक के जे छै से इन्फॉर्मेशन करै छियह। जल्दी कने। हाँ। बड़ी देर से बैठल छियै। आ बैठ, हम हैया एलहुँ। ठीक छै। मालिक, मालिक। हाँ मुनिम जी। सब जनता आबि के बैठल अछि मालिक। ठीक छै, गेट खोलू। चलू चलू मुनिम जी। चलू मालिक। प्रणाम मालिक। बैठू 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 बैठू, बढ़िया जाओ, बैठू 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 बैठू। मुनिम जी। जी मालिक। हरि सिंह ने दिखाई दे रहल है और ओकर सुपुत्र बेटा दुर्जन सिंह। हुनको खबर पहुँचेने छलियनि मालिक, कहि देने छलियनि। हम लगैया मालिक ई घमंड लोक अछि। घमंड लोक है, घमंडी लोक है। जी मालिक। अखन तक नहीं आयल है, देखियो समाज भेजबाओ, जल्दी बजाओ। हम फेकू चमार के भेजै छियै मालिक जे किया नहि एलो रौ। हमरा मीटिंग कहने छलियै कि नहि? हमरा मीटिंग में सेहो निकलबाक है, जल्दी बजाओ। ठीक छै मालिक। हाँ, मुनीम जी। देखी तऽ किया नहि एलो। ठीक है मुनीम जी, जा रहल छी अभी हम। जल्दी आ। मालिक कतौ देखू। मालिक कहने छलै अबै लए अहाँ सबके, एते लेट कतऽ कऽ देलियै अहाँ सब? चलू, आबिते छलहुँ रास्ता मे। चलू जी। मालिक प्रणाम। प्रणाम मालिक। प्रणाम, बैसू। ठीक छै, भऽ गेलै भऽ गेलै। बैसब। फेकू, बताओ अहाँके की दिक्कत है, अहाँके बच्चा के साथ कोन घटना घटल? मालिक, हम मात्र दू बाप बेटी एक परिवार में जियै छी। अच्छा। के कोनो तरह से जीवन बसर करे ला तऽ किछु ने किछु करे पड़तै। हम्म। हम खेत में राहरि कटने छलहुँ। जी। काफी धूप छलै, थाकि बाधि गेला के बाद हम हाँ हाँ अस्वस्थता प्रकट केलहुँ अपना मन में। अच्छा। सोचलियै जे हम घर पर जाय आ बचिया अछि हमर मुनिया नाम के, ओकरा से हम ई एकटा बोझ छै से उठवा के अनबा ली। हम्म हम्म हम घर पर एलहुँ, ओ बचिया के बजा के कहलियै, बाबू, जे एकटा बोझ राहरि अच्छा ओ अहाँ उठा के लऽ आनू। हमर बच्ची गेल, काफी देर भऽ गेलै। ठीक छै। हम शंका समाधान में पड़ि गेलहुँ। हम्म हम्म कहलियै ओ बहुत देर, जखन हम ओहिठाम गेलहुँ अच्छा ताहिसँ पहिले ओ अति व्यग्र भेल, कनैत हम्म हम्म अस्त व्यस्त भेल, हम्म हम्म वस्त्र फाटल चीटल दशा में ओ कनैत हमरा पैर पर गिरल। हम ओकरा हाल पुछलियै। हम्म हम्म सब हाल बतेला के बाद ओ बतेलक जे बाबूजी, हम लुटि गेलहुँ। अच्छा। कारण जे दुर्जन हरि सिंह के बेटा दुर्जन सिंह अच्छा ओ पोखरि के पास छल। हमरा बोझ उठेला के बाद हम चललहुँ, ओ हमरा पकड़ि कऽ प्रतिष्ठा से खेले के प्रयास केलक। जबरदस्ती केलक। जबरदस्ती केलक। बहुत तरह से हम बचे के कोशिश केलहुँ, लेकिन ओ दुराचारी एक नहीं मानलक, हमर प्रतिष्ठा से खिलवाड़ केलक। अच्छा। हम अस्त व्यस्त भऽ कऽ अपने के पास वापस एलहुँ। हमरा न्याय चाही। हम सोचलहुँ जे ई न्याय कोर्ट कचहरी गेला के बाद बहुत देर बाद लागि जायत आ जहन हमरा मालिक स्वयं, मालिक नहीं, भगवान के रूप में एहि समाज में, एहि पंचायत में निर्णय दै छथिन तऽ कोर्ट किया जायत? सही बात छै। समाज के बीच हम निर्णय ली, तें हम समग्र समाज के सामने में अपन विचार रखलहुँ। हमरा उचित न्याय समाज और हमर मालिक हमरा दैत। बस। हम लुटि गेलहुँ, हमर रक्षा करू। आब एहि बच्ची के की दशा हेतै, हम एकर विवाह कतऽ कऽ सकब? एहन जे सामाजिक परंपरा रहतै, केओ स्थिर नहि रहि सकैया। सही बात छै। सबके बहु बेटी माय बहिन छै। सब सब प्रतिष्ठा से खिलवाड़ एना होतै, ओ कतेक दिन जी सकतै आ ई समाज केना चलतै। तैं हमर सबसँ आग्रह जे ई निर्णय उचित रूपसँ हमरा भेटय ताकि मन शांति भेट जाय। ठीक छै, बैठू। की हरि सिंह जी, अहूँके किछु सफाई में कहबाक अइ? अपने तऽ गाम के मालिक नहि छियै, अपने तऽ साक्षात भगवान रूप छियै मालिक साहब। एहि पूरा पंचायत में अपने के नाम मशहूर अछि। देखियौ, हम अपने आपके भगवान नहि बुझै छियै, तहन एहि गाँव के जनता के ओतेक उपकार छै हमरा पर जे भऽ सकैए ओकरा नजर में हम भगवान मानल जाइ छी। तहन मुदा एहिठाम अहाँ सबके बजायल गेलै ताहि विषय पर तऽ वएह चीज सोचि कऽ हम भगवाने रूप सोचि कऽ अहाँ लगमे एलहुँ हेँ। आब तऽ देखियौ एहि समाजमे हम कोन प्रतिष्ठित लोक छी, हमर की छवि अइ, हमर की विचार अइ, से तऽ ई समाज पूरा जानै छथि हमरा बारेमे। आब एकटा जेना कोनो अनहोनी भऽ जाइ छै, सही बात छै, जेना कोनो अनहोनी भऽ जाइ छै, हम हरदम सफेद कपड़ा पहिर कऽ चले वाला, सीना तानि कऽ चले वाला मर्द लोग छियै। चौराहा में हमर नाम है पूरा 10 कोस में, जे हमरा कुर्ता में कलंक नहीं लागे। ठीक छै। आब हमरा जे छै से गाँवे समाज में अही सबके संग सपोर्ट आशीर्वाद पाबि कऽ समाज सेवी टाइप के लोग छी, घूमे फिरे वाला। गाम पर नहीं छलहुँ हँ, जहिना गाम पर एलहुँ हँ तहिना हमरा पत्नी द्वारा खबर भेटल है जे बेटा कलंक लगा कऽ कतहु से आयल है। आब की हकीकत है, की सच्चाई है, से तऽ हम लऽ कऽ स्वयं अहाँके बीचमे, एहि समाजके बीचमे, एहि समाजके बीचमे हम अपना लड़काके लऽ कऽ उपस्थिति देलहुँ हेँ। आब की सच्चाई छै से कनि हम इहो बचियासँ जानऽ चाहब जे धर्मके बेटी छथिन, सच्चाई किछु बताबथि। ई हमरा समाजके बेटी समान, हमर बेटी समान, इहो अपन धर्मके मजहबके देखैत सच्चाई सामनेमे समाजमे राखैत जे हमर बचबा जे दोषी अइ तऽ अहाँ सबके हम पूछब नहि, हमहूँ एकरा फांसी दऽ सकै छी। अच्छा बौआ, जखन तोरा साथ ई दुर्व्यवहार केलक, तोरा कोई और नजर में एलक की? नहि, इएह छथिन। मतलब और कोनो गवाह नहीं छै? गवाह छै ने। गवाह आयल छ? गवाह छै। के छै गवाह? ई लड़का छै। अच्छा, ई दुनू बच्चा गवाह छ? बौआ खड़ा होता, एनी आबो। की देखल हक तू से बताबो त? मालिक, हम जे भाया ना दीदी के पटकने छी, हम देखने छी, देखल खेले, हम खेले। अच्छा, तू सब खेले छल त देखल हा इनका ई पटकने छले एकरा। की कह चाहे छी आप? और कोनो प्रूफ चाहिए अहाँ के? मालिक, हम किछु एहि विषय पर मे अपन प्रस्ताव एकटा राखऽ चाहै छी। ठीक छै, बाजू। बौआ, अहाँ सबके गवाही देल भऽ गेल ने? अहाँ सब ठीक बैस छै, बैसा। देखियौ मालिक, जहन एकटा ई बालक रूप समाज में बच्चा भगवान के रूप मानल जाइए हमरा अहाँ के बीच में, एकदम, तऽ हमर बेटा कतबो दूध से यदि धुअल अछि तऽ पूरा हकदार अछि सजा भोगे के खातिर। आ ई की भोगत जे बापे भोगे ला तैयार अछि। लेकिन हमर एहि बीच में एकटा पर्सनल किछु प्रस्ताव है अहाँ से। बाजि सकै छी, बाजू, कोनो दिक्कत नहि छै। देखियौ, हमरा माथा में एकटा चीज घुरघुरा रहल है जे समाज में सब तरह के लोग छै, एकटा किछु चंद लोग होइ छै छैहे। जेकरा लोभ लालच ग्रस्त कऽ दै छै। किछु लोग इएह उपाय सोचि लै छै बुद्धि जे नहि लार टाल के उल्टायल हेतौ तऽ धीरे धीरे जेना बोझा घीचै छै, आटी बान्हि बान्हि कऽ लार के खसा दे, तऽ वएह। ओहो, अहाँ एतेक सफाई नहि दियौ ने, अहाँ सीधा पॉइंट पर आउ ने। अहाँ कहऽ की चाहै छी से क्लियर बाजू। हमर इएह कहबा भेल मालिक जे एकेटा गप बुझियौ जे किछु लऽ दऽ कऽ हम अपने प्रतिष्ठित लोक छी, हम कोना हरि सिंह, जुबान पर ताला लगाओ।